गै दैया, गै दैया, हेलो हेलो, जमे गोरा के आगा सँ पाछा, गै दैया गै, सब गोरा के आगा सँ पाछा सबके प्रणाम करै छियौ, नमस्कार करै छी। गे दीदी के कथी कहियो दुख के बात, गै दैया गै, गै गेल रही हमरा बोलबा ला, तऽ हम कहलियै ये बौआ ये हमरा बैठल आ कनि नीमन व्यवस्था कऽ दे। गे दीदी गे, हम कहलियै ग्रीन रूम बनबा ला, हमरा सरकारी रोड बना कऽ धऽ देलकै। हाँ, सरकारी रोड में जे गाड़ी बस जाइ है या हमरा घर में खाली छौड़ा मर्दाबा सब जाइ है। देखै छी कनिका देखी तऽ आगाँ काकियो तैयारी होतै तऽ हमर जाउ तऽ सब हुलकी बुलकी मारतै। गए दूर जनेर ला जा, जाउ तऽ सब लाज शरम नहि होइ है, कैला हुलकी बुलकी मारै छै? आँय काकी होबो बेटा, हल्ला नहि करू बाबू हमर, हल्ला नहि करू। गे दीदी कथी कहियो, याबऽ के तऽ कहियासँ मन होइ छलए, कहलियै जाय नजदीकमे जाकऽ बतियाय, लेकिन रस्ते नहि हो। हम तऽ ओतऽ तक जाइके छलियै, कहने जे दूरके हमर दियादनी सब देखतै, लेकिन की करबी, ओतऽसँ देखाइ हौ ने गई। हँ कही ना, हाँ नहीं देखाइ हो तऽ कही नहीं, हम अहू बीचमे कूदि जाब। हाँ देखी, जते हमर दियादनी सब छै, पुतहुआ सब छै, पुतहुआ सबके आशीर्वाद भेल आ दियादनी सबके प्रणाम भेल, आ हमर भैंसुर सब है, ससुर सब है, सब गोरा के नाम। कलकतिया वाली के मंगा लै छै आ माइक रखै छै जैसे कमजोर। गय दैया गय, देखली बैटरी के लो भऽ गेलै, देखली बोलती बंद कऽ देलक। आँय बोलती बंद एना कऽ करतै गे? कतऽ गेलै गै? सीटी मारबा तऽ मारि ला भले ही, आ ओना नहि बोलती बंद करऽ से कहि दै छियौ। हाँ देखी दीदी, सब गोरा के कहै छियै ओहिना प्यार स्नेह सब दैत रहै जाइ छौ, कारण जे तोरे सबके लागी वीडियो बनबै छी। कहै छियै कथी, हमर माय बहिन सब, हमर दाइ माय सब जेना जेना पबनी तिहार करै है, जेना जेना अपना घर परिवार में बोलै है, तहिना तहिना हम बनबियै, आ जैसा कि सब गोरा देख तो सब देखै छी। ये भी आई म्यूजिक सीख गए गए दैया गए गे, हमर भैंसुर के जाइत दे लगे बैठे जाय जो ना रथारा सब गे, हमर भैंसुर पिचा गेल गे, बैठ बैठू गए दैया गए, सब गोरा बैठ जाओ ना, ओतऽ तक देखतै। हाँ बैठ जाओ बैठ जाओ, कैला तऽ समय नहि भेटै है बौआ, कथी कहै छी। हाँ शूटिंगे करते दिन बीत जाइ है, शरदुआ के किरण कखनी उगै है कखनी डूबै है देखबो नहि करै छी। तऽ दोबारा कहिया आबि नहि आबि, शान्त भऽ कऽ देखू भरो राति। हाँ तऽ देखै छी ये भी आई म्यूजिक सिक्का एंटरटेनमेंट लडुआ कॉमेडी पर बहुते रास ई कॉमेडी वीडियो सब, तहिना गीत सब जे सुनै छी, जेना उजरा मिठैया वाला गीत सुनने छी दीदी? जे मरऽ कालमे गै दैया गे बेटाके बजेबही यार बौआ मन खराब है, तऽ कहतै नहि गे माय हमर बौआके पढ़ाइ चलै है। आ जब मरऽ लगबीही तऽ जेना बुढ़िया सब जे मरतौ तऽ हाथमे समतोला दऽ देतौ, ले चलि जो ऊपरी खाइते जइहे पोट छोड़ा छोड़ाके। आ बुढ़वा सब जे मरतौ तऽ ओकरा सिरमामे खैनीके पुड़िया धऽ देतै, बुढ़वा भगवान लए चुना चुना कऽ खतै। कहे जीता में गुहा भाता मुइला ने दूधा भाता। तऽ ओहने उजरा मिठैया वाला गीत तो अरुण विजया ऑफिशियल चैनल पर देख ले। हाँ तहिना रंग बिरंग के गीत तो सब सुनै छी, वही चैनल पर हम सब रखै छियै। जे कोई सब्सक्राइब नहीं केने हेबे कऽ लिहे, कैला तऽ पारिवारिक संस्कारिक व्यवहारिक आ रोमांटिक सब रंग के गीत ओहि पर रिलीज होइ है। हाँ अखनी कहै छियै सब गोरा के आशीर्वाद से एहि बाजी कलकतिया वाली फिल्म बनैली, अपने नाम के नाम धैली कलकतिया वाली। यदि हॉल में लगो तो कोई ने पूछिए, चट दबर साई के ढौआ छोड़ै है आ चोरा के लऽ कऽ चलि जइए हॉल में फिल्म देखै। हाँ अहूँ सबके कहै छी बौआ, अहूँ सबके कहै छी कथी गे बाबू, हेलो। हाँ सब गोरा के हे लो कथी कहै छी। देखियौ एगो बात कहै छी, अहाँ सब ओहि चैनल पर गोदना गीत कते आदमी सुनने छी से कहू तऽ, कनिका हाथ उठा कऽ कहै जाइ छै। या माय गे, जमे गोरा सुनने छियै नहि? हमर बौआ सब, हमर दीदी सब रील्स में बहुते वायरल कऽ देलकै। कैला तऽ हमर अहाँके मैथिली के जे है, मिथिला के एगो इहो पाबनि है। पाबनि कथी, देह शुद्ध होइ है, संस्कार है। हमरा यहाँ के दाइ माइ सब कहैत रहै है कथी, जे गोर देह में गह कथी के गोदना आ कारी देह में गहना। कारी आदमी के गहना झलकै, गोर आदमी के गोदना झलकै। तऽ योगा बात सोच लिहे, कारी गोर नहीं सोचिहे। सोना चानी जे रहता आ मरबे जे दीदी तऽ बेटा पुतहु नाक कान चीर कऽ लऽ पड़ेतौ। मरलो बेर में सुख चैन नहीं, नाक चीरे देतौ। आ गोदना जे रहतौ तऽ अर्थियो पर जेबे झकाझक गोदना चमकैते जतौ संगे में। तऽ वएह गोदना गोदैला से देह लोक के शुद्ध होइ है। ताहि दुआरे रे पोता कैला टॉर्च बारै छै बकने रला जा कहीं क्या पढ़ के उम्र में भुरुकबा टॉर्च बारै गए। हाँ तऽ ले एक लाइन वो गोदना गीत सुनाबै छियै। हे गे गोद देना गोदाना नटिनिया, लिख देना पिया बाके नाम। गोद देना गोदाना नटिनिया, लिख देना पिया बाके नाम। आ गोदाना जे गोदाबे नटिनिया, दहा देबो झुमका इनाम। गोदाना जे गोदाबे नटिनिया, दहा देबो झुमका इनाम। देखने छी झुमको यदि खोलि कऽ गोदना वाली के देबऽ पड़ौ तऽ दऽ दीहे, आ एगो ठोप धरवाली है। हाँ कैला तऽ देखै छी हमरा तोरा गाछी में गोदना वाली सब नटिनिया सब रहै है सिरकी तानि कऽ बैठल नहि। आ सिरकी में कते कष्ट, वर्षा होय कुछो होय आ रहै है। ओकरा हाथ के जे हुनर रहै है दीदी, वही से पेट भरै है। देखी आ देखी वनी कथी भेलै। देखी गा तो सब बैठले रह, तो सब बैठले रह, ओहिना आवारा सब करै है। तो सब बैठले रह, बैठू ना। कथी भेल, दर्द करैया? बैठू ना। प्रोग्राम है गा, कोन साँप कीड़ा होतै थौआ थाकर भऽ जेतै। बैठू जमे गोरा। आ एना जब उठि कऽ हरमाद करबै आ दाइ बाबा के जे दुख देबै आ धिया पुता सब आगा अबै तऽ हमहूँ अहिना खड़ा रहबै भरो राति। हाँ देखै छी दीदी गए गे पुतहुआ जल बेसी बदमाशी करत गाल में ठुनका मारैत हमरा देरिये नहि होइया। आँय हम तऽ ई कहबो, कोनो दीदी कमजोर नहि ठानी है अपना आप के पुतहुआ लग। चाहे कमजोर रहबे, कमजोर रहबे ना तऽ बोली के कड़ा रही है, नहीं तऽ बुढ़ारियो में खोचारि खोचारि कऽ दुख देत। तऽ हमरा तेने जीती या नहीं जीती बोलिए से डरैने रहै छी। जमे के बैठ ना बौआ रौ, कथी भेल? आँय रे कोनो ने माछ माराइ है नहि कोनो कुछो होइ है तऽ हल्ला कथी के है? बैठू ना। हाँ देखी ओहू साइड में दीदी सब है। सब गोरा एगो बात कहबै, जते गोरा यहाँ सब छी आइ कतौ प्रोग्राम होइ है तऽ बाइक से गाड़ी से चलि जाइ छी, लेकिन हमर दीदी सबके जाय दै है गाय। जखने जेतै तऽ ससुर गारि पड़तै, सास गारि पड़तै, आँय जाय दै है। तऽ ई जे कार्यक्रम जे है, ई प्रोग्राम है, खास कऽ कऽ जे हमर महिला दीदी बहिन सब कतऽ जतै, ताहि दुआरे गाँवे गाँवे अबै छियै। नहि तऽ जनकपुरेमे बियाह पंचमीमे कऽ लेबै तऽ सब गोरा देख लेतै गए। आँय देखी तऽ ओ गोदना वाली जे रहै है हाथ के, ओकरा हुनर रहै है। हाँ ओ गोदना के जे शब्द बजने छियै से हमही छियै बजने। आ देखै छियै रील्स सब पर, इंस्टाग्राम सब पर बहुते वायरल सब करै जाइ गेलै। कथी रहै, हे गे सिरकी के महला में रहै छियै सुनरी।